ई लो हगे से पहले रोज कहूँगो एमे से हक के खइह ओकरा बाद खइह। नहीं महाराज। मतलब खाना खैला के बाद खइह। कै रुपया दे दी डॉक्टर साहब? भेल तो 123 रुपया, लेकिन 100 रुपया दो। कथी का 100 रुपया दीवा हो? अरे 12-13 रुपया के गोली के 100 रुपया दीवा, 15 रुपया से ज्यादा झांट उखाड़ के देबे ना करम। हाँ नु बगो मारम तो नहीं हेर गान में फेंक देबो छट से लेर। लेकिन शहर के डॉक्टर लगे जाइबा तो 200 रुपया, 400 रुपया, 800 रुपया, 1000 रुपया पहले फीस ली, ओकरा बाद में इलाज करी। हम तोरा से फीस लेने हुए रे? फीस लेबो? बकरी बटरू के सुइया देवा देवत और टीना गिरा के दवाई का बेचे लगल, अपने आप के डॉक्टर के आर समझता रह। अच्छा डॉक्टर के आर बनता नहीं तोहरे नु चाचा बड़ा नु चौधरी भाई पटना से दिल्ली, दिल्ली से मुंबई, यहाँ तक कि अमेरिका तक ले देखवा लन। 438 गो डॉक्टर देखलक लेकिन ठीक ना भेलन। हम गेनी यही गो सुइया देनी, तन दिन खड़ा होके घोड़ा खानी दौड़े लगलन। हमर लार दौड़े लगलन। साले तैकन झोरा छाप डॉक्टर समझाता रहन। आंगनबाड़ी केंद्र सुनू डिग्री लेके आयल बानी, दे दे भाई। ई तोरी बहन कर आंगनबाड़ी में कौन डिग्री मिलल है? सर दवाई ना दिल, रुका तोरा दुकान पर छापा मरवावा तनी। ई कथी है रे? पेशाब है, जांच करवावे के बा। मार तोरी बहन करा के आदमी बारी के बैल रे, दू बाल्टी कौन मुतलै रे? बोला बउवा का भेल बा? डॉक्टर साहब सरवा जोन डॉक्टर लंग जात रही नु, उ कहत लख थोड़ा और पानी पी के आइए, थोड़ा और पानी पी के आइए, यही से टटके टटके पी के आ मूत के लेके आवत तनी। दू बाल्टी लाएगा रे? जानते हैं डॉक्टर साहब ज्यादा एस लेनी हो कि नस नस के बीमारी पकड़ा जाए। जूझ पकड़ा जाए ना मुतल में बीमारी पकड़ा। जो भी यहाँ रिपोर्ट मिल जातो। ठीक बा। आ हेके का करी? हेके हेके ले जो घर है, दाल भात बना के खोइए यही में तो सब बीमारी दूर हो जाएगी। ठीक बा जा तनी। आरवा के बाघवा ठीक हो नहीं जाई? और हाँ ठीक हो जाता हूँ, आधा आधा गिलास सुबह शाम रोज पिए जो। हाँ बोल बोगे तू। तनी हमरा घरे चल ना। कथी बोले रे? हमरा भौजी के पेट में लड़का हो गइल बा। बहुत बढ़िया बेटा, जा चौक पर से 2 किलो मिठाई ले आवा, पहले मुंह मीठा करावा। बात ये नु बा डॉक्टर साहब, हम भैया 3 साल से बाहर बारन। बाप रे साला, ई कांड कहिए कली से? उ तनी देवर भौजाई वाला गाना सुन ले रहे, ओकरे गेम चाट के ट्राई करे तो ई घटना घट गेल। बहुत बढ़िया तोरा के। Anxiety, filling up every space, no privacy. Hello बाबू घर चियर के मोर जाइए। का भेल? अब भैया आवतन भांजोत के एगो जीवगर पार्टी त भेटाए। डॉक्टर साहब हम और तू हर हम छिया तेरा छियोत्री वाला केस ना देखले भाग। ओ डॉक्टर साहब, ओ रुकू ना, ओ डॉक्टर साहब, ओ थोड़ा चलू तो हमरा घरे। हेला रे मेहरारू हमर खराब हो गेल बा। रे साला बोकलन, मेहरारू खराब हो गेल तो कोर्ट कचहरी जो, पुलिस थाना जो, हम ओमे जाके बारू खराब। सुना ना, तू हमार बात नहीं समझत हुआ। हमार दुलारी प्यारी के तबियतवा नु खराब बा। अच्छा तो चलो एक दो बार गांठ दीवो। भाग मर दे। आ सुइया गांठ दीवो। खाना उना खियले बारा नु? हाँ दू छोटा घास रोक के आयल बानी। रे भाई आदमियों के बकरी घास खियावत रे। ना ना बकरिया नु बाटे, लेकिन मेहरारू मानी ले। साला बोका खानी हफ्ते आला के जनिए बार हमार साला गड़बड़ लगला खा। बहिन करा के लइका देहात के डॉक्टर के झांट बराबर वैल्यू नहीं देता है साला सन। बड़का बड़का बीमारी होई तो दिल्ली मुंबई पटना भागी, हमार लगे आई तो मुर्गी अंडा नहीं खेदबत, बकरी के तबियत खराब बा, भैंसी पगड़ी नहीं करत, साला नौटंकी चोदले बार तोरी बहिन करा सन। इतना महंगा कस्टमर छूटल जाता। का भेल बा हो? डॉक्टर साहब, ओ डॉक्टर साहब, तोरा नानी के सरवा इतना लेट से काहे होइलो? देखू हमरा बाबू के का भेल बा। कहत का बरन बउआ? बगेसरा के सार। अच्छा, भेल कथी बा इनका तो? तो तू हमरा जूजी के डॉक्टर बड़ा, चेक करो कि का भेल बा। इनकर दोनों किडनी के साथ साथ गारो सड़ गेल बा। ऐसे कैसे सर जाई? सुभाई तो हक के आ रहन ह। डॉक्टर हम बानी के तू रे साला ज्यादा बोललिस। झोला छप डॉक्टर समझा तारा। आंगनबाड़ी में भी पढ़ के डॉक्टर बनल बानी। बाबा जी, ओ बाबा जी, बोल सरवा। टॉप टान में बारन पकड़ के रखो, चल लगा जमास। डॉक्टर साहेब, हम तोरा के माना कर ले रहनी हम वो सब के फेर में ना रही जाए। वो नहीं डॉक्टर साहब, दोसरों नु बीमारी हो गेल बा। 12 बजे रात के बाद तो नीने नहीं खे पड़त, आ दिन होता तो ऊखे ऊखे मकइये मकइये रहरिये रहरिये घूमे के मन करता। रे साला, तो उ तोरा कोनो बीमारी नखौ भेल? जो बाप से कही है जवानी बर्दाश्त नहीं के होत शादी करेला। ठीक बाटे, उ वाला कोनो उपाय नहीं खे। ना। के के लेके बाटे वही ई हारमोनिया भाई के। भोर सक सर वो अपना भौजाइये के ढोलक बजाओ। पकड़ो। पकड़ा गेल बीमारी पकड़। डॉक्टर साहब, ओ डॉक्टर साहब, हमरा बाबू के बचा ली। जितना पैसा लगी उतना देम, भले गाड़ बेच के देवे के होई लेकिन देम। लेन देन तो होत रही। ई देखो, ई सुइया बाटे 550 रुपया के, एक के दे हम अभी ठीक हो जाएगा। Oh yes. ई सुइया बाटे 300 रुपया के, एक के दे हम 4-5 घंटा छटपटाई हम ओकरा बाद ठीक हो जाएगा। ई सुइया बाटे 20 रुपया के, एक के दे हम एक दिन में छटपटाई हम ओकरा बाद मोतियन जहलार पा दे। ये दियो हमरा बाबू ला ये सुइया ठीक बा। रे साला, भल तो तू कहले इसे गारो बेच दे के बैठ के बेच दे हम। ओ डॉक्टर साहब, अभी बाबा सिर भेल बा। तो ये दियाओ दियाओ। ओ डॉक्टर साहब, बाबू हम कहनी नु थोड़ा देर छटपटाई हन ओकरा बाद अपने उठ के बैठ जाइए। जहाँ सुइया दल बनूंगा मिलावा। बाबू ई सरवा मर गेल भांज। ओ बाबू, भाग रे बाबा, मोटरसाइकिल छोड़। डॉक्टर साहेब, फेर अले साला तू। हराम करे आवत। डॉक्टर साहब, ओ डॉक्टर साहब, नहीं कम चली ना 2-4 गो सुइया देवे के बाद 2 गो पानी के बोतल टांगे के बाद। हाँ चलो। सरौ तू हमरा बाप के मोबाइल पर तू सुइया देबो, सारा सुइया देबो देबो तोरा गांव में डाल दे। चल साला। ओ बउआ जी, ओ बउआ जी, छोड़ दो, गलती हो गेल हमरा से। हम कोनो डॉक्टर थोड़े बानी, ज्यादा पढ़ लिख ले रहनी नु तो दोसर काम करे में लाज लागत रहे, ओही से ही दुकान खोल के बैठल बानी। अपना बापे के जोरे तोरो को फुटा। ओ बउआ जी, ओ बउआ जी, माफ कर दो। आज के बाद ई दुकान थोड़ी बेच के आलू ही बेचे। हेलो गाइस, तो वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करे, कमेंट करे और एक प्यारा सब्सक्राइब कर दे। और ये वीडियो जो बनाया है सिर्फ इंटरटेनमेंट के लिए बनाया है, तो इस पे इसको दिल पे मत लीजिएगा। और डॉक्टर तो भगवान समान होते हैं, आप लोग जानते हैं। बस एगो दूगो इन्होंने हो जाले जरा ऊपर कहानी बाटे। तो ये को हमसे दिल पर कोई भी डॉक्टर हो या कोई भी आदमी हो दिल पे ना ले, सिर्फ इंटरटेनमेंट के लिए देखे।